नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। राजर्षि जनक विश्वविद्यालय के शिक्षक सब कड़ा संघर्ष में उतरत चेतावनी देने मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम स्थित राजर्षि जनक विश्वविद्यालय के आंदोलित शिक्षक सब कड़ा संघर्ष के उतरत चेतावनी देने अछि। समय में मांग संबोधन नहीं कयल गेल त कड़ा तालाबंदी सहित आमरण अनशन के आंदोलन धरि करत चेतावनी देने अछि। स्थापना काल से पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट में काज कई रहल ओ सब करार नियुक्ति के मांग करैत बीतल साउन 24 गते से आंदोलन में उतरल छनि। भादो 8 गते से पठन पाठन ठप क क 35 गोटे शिक्षक विश्वविद्यालय के पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक संघ के बैनर में धरना देने अछि त जनकपुर के ब्रह्मपुरा चौक स्थित विश्वविद्यालय के मूल द्वार में भिनसर 11 बजे से लऽ 2 बजे धरि धरना दैत आयल शिक्षक सब अपना सबके मांग प्रति संबंधित पक्ष उदासीन रहल आरोप सेहो लगबैत कड़ा संघर्ष में जाय चेतावनी देने छनि। स्थापना काल में अपना सबके कोर्स कॉन्ट्रैक्ट में पढ़ाबऽ कहल गेल आ बाद में जाकर दरबंदी करार में नियुक्ति क देब आश्वासन देलो पर अखन धरि मांग संबोधन नहीं कयल बाध्य भ क आंदोलन में उतरऽ पड़ल विश्वविद्यालय के पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक संघ के अध्यक्ष दिलीप यादव जानकारी देने छनि। 2 वर्ष विश्वविद्यालय संघ 26टा दरबंदी रहल अछि, मुदा बेर बेर एहिमे करार कर आग्रह केलो पर संबंधित पक्ष कोनो सुनवाई नहीं केने शिक्षक सब आरोप व्यक्त केने छनि। पहिल चरण के आंदोलन अंतर्गत बीतल साउन 24 गते से 29 गते धरि हाथ में कारी पट्टी बांधि क काज केने आ दोसर चरण के लेल धरना के कार्यक्रम चलि रहल जानकारी देलनि। यथाशीघ्र मांग संबोधन नहीं कयल गेल त अनिश्चितकालीन तालाबंदी आ आमरण अनशन धरि के कड़ा संघर्ष शुरू कर संयोजक यादव चेतावनी देने छनि। नेपाल भारत सीमा पारी के जयनगर बाजार में सिरहा के एक गोटे युवक के हत्या कयल गेल अछि। सिरहा के गोलबाजार नगरपालिका 4 निपनिया रानीहाट 40 वर्षक दुखरन महरा के हत्या भेल अवस्था में लाश भेटल अछि। सिरहा स्थित 10 गजा संगे जोड़ल भारत बिहार मधुबनी जिला जयनगर बाजार लग धैरगर हथियार से गर्दन रेत के हत्या कयल गेल आ शरीर के विभिन्न भाग में चोट पटक लागल अवस्था में शुक्र दिन लाश भेटल अछि। महरा बृहस्पति दिन घर से पैसा लऽ कऽ मोटरसाइकिल कीनऽ निकलल छलनि। हुनकर जेठ बेटा विमल महरा के अनुसार घर से निकलऽ से पहिने ओ माय संग विवाद केने छलनि। युवक के लाश भेटलाक बाद हुनकर डायरी में लिखल नंबर के आधार में नेपाली अछि कहि कऽ पहचान कयल गेल छल, जाहिके बाद भारतीय प्रहरी नेपाल प्रहरी संग समन्वय कऽ कऽ घटना विषय में जानकारी करौनी अछि। हुनकर लाश पोस्टमार्टम के लेल जयनगर के एक सरकारी अस्पताल में राखल गेल जानकारी देल गेल अछि। महरा के हत्या पश्चात घर शोक में डूबल अछि। हुनकर परिवार में पत्नी, 3टा बेटा आ 1टा बेटी सेहो रहल अछि। सर्लाही में एखनो सरकारी बंदेज के व्यवस्था करैत व्यापक नदी दोहन चलि रहल अछि। सरकार अषाढ़ से लऽ कऽ भादो महीना धरि नदी जन्य पदार्थ उत्खनन में रोक लगैलो पर सर्लाही में एहि के कोनो पालना नहीं कयल गेल देखल जा सकैत अछि। स्थानीय ठेकेदार आ प्रहरी के आपसी मेलमिलाप में सरकारी बंदेज के व्यवस्था करैत सर्लाही आ रौतहट के सीमा होइत बहऽवला बागमती नदी से दैनिक सयौं ट्रैक्टर आ टायर गाड़ा प्रयोग कऽ कऽ पाथर, गिट्टी आ बालू उत्खनन भऽ रहल पायल गेल अछि। जिला के बड़का नदी के रूप में रहल बागमती नदी में नदी जन्य पदार्थ के व्यापक उत्खनन भऽ रहल स्थानीय सबके कहब अछि त तस्कर सब एखनो बागमती नगरपालिका अंतर्गत रामपुर घाट, लाल बहादुर टोल, खरसाल घाट आ बरहतवा नगरपालिका अंतर्गत हजरिया के 600 बीघा मलाह टोल दैनिक ट्रैक्टर मार्फत पाथर, गिट्टी, बालुआ जेहन नदी जन्य पदार्थ उत्खनन कयल जाइत अछि। अहिना दैनिक सयौं सवारी साधन के प्रयोग कऽ नदी दोहन भेलो पर संबंधित निकाय बेखबर देखल गेल अछि। जनप्रतिनिधि के अपने पार्टी के कार्यकर्ता आ रिश्तेदार संगे प्रहरी के मेलमिलाप में नदी दोहन भऽ रहल आरोप लागल अछि। नदी लग रहल गांव के स्थानीय ठेकेदार सब दादागिरी शैली में नदी जन्य सामग्री के उत्खनन केलो पर संबंधित निकाय मौन रहल बागमती नगरपालिका 8 के राम बहादुर खत्री आरोप लगौने छनि। तस्कर सब नदी में से विभिन्न साधन प्रयोग कऽ नदी जन्य वस्तु निकालला से बागमती, बाके, लखनदेही, फुलजोर आ कालीनजोर नदी किनार आसपास के सयौं बीघा जमीन कटान के चपेट में पड़ऽ लागल अछि। तहिना कऽ कऽ तटीय क्षेत्र में रहल दर्जनों बस्ती डुबान में पड़ल जोखिम रहला से स्थानीय चिंता व्यक्त केने छनि। सप्तरी के विद्यालय काल्हिखन से संचालन होबऽ लागल अछि। कोरोना महामारी के कारण लंबा समय से बंद रहल विद्यालय प्रशासन खोलऽ लेल अनुमति देलक अछि। जिला प्रशासन कार्यालय सप्तरी विद्यालय संचालन करऽ लेल स्थानीय तह के जिम्मा देलाक बाद राजविराज नगरपालिका के शिक्षा समिति भादो 20 गते से स्वास्थ्य मापदंड पूर्ण पालना करैत शैक्षिक संघ संस्था खोलऽ निर्णय केने अछि। स्वास्थ्य सुरक्षा सम्बन्धी सम्पूर्ण मापदण्ड पूरा कऽ कऽ सब सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय कक्षा 3 से ऊपर के संचालन करबाक निर्णय भेल शिक्षा अधिकृत भोगेन्द्र प्रसाद यादव जानकारी देने छनि। बारा में बाघ के आक्रमण से 2 गोटे घायल भेल अछि। बारा के कोहलबी नगरपालिका 11 रहनिहार 49 वर्षक हरि किशुन पुनहर आ 50 वर्षक पाहुन चौधरी घायल भेल अछि। जरना लेव कोहलबी निजगढ़ अंतर्गत 4 कोसे झाड़ी में गेल समय दुनू गोटे ऊपर पाठे भाग आक्रमण केने बारा के प्रहरी प्रवक्ता एवं प्रहरी नायब उपरीक्षक गौतम मिश्र जानकारी देने छनि। जरना तोड़ि रहल समय पछाड़ी से पाठे भाग आक्रमण केला पर दुनू गोटे के हाथ, गर्दन लगायत के शरीर के विभिन्न ठाम में चोट लागल हुनकर कहब अछि। अहिना घायल भेल सबके अवस्था अखन सामान्य देखल गेल अछि। भारत से नेपाल आनल गेल 75,56,800 मूल्य बराबर के दवाई प्रहरी बरामद केने अछि। इलाका प्रहरी कार्यालय लहान के टोली आई भिनसर एकटा ऑटो में से दवाई बरामद केने अछि। भिनसर रात के 2:15 बजे लहान नगरपालिका 19 कठरा चौक से लू 1-8007 नंबर के ऑटो चेक जांच कयल गेल क्रम में अधिक परिणाम में दवाई भेटल इलाका प्रहरी कार्यालय लहान जानकारी देने अछि। बरामद भेल 3 प्रकारक दवाई एहिमे रहल लहान प्रहरी के नायब उपरीक्षक तपन दाहाल जानकारी देने छनि। रिकल टेबू 7 नामक दवाई 35,93,920, आइथोकल टैबलेट 29,72,160 आ केयरकल टैबलेट 9,90,720 रुपया बराबर के बरामद भेल दाहाल के कहब रहल अछि। कागजात नहीं भेला से भंसार छैल कऽ आनल जा रहल बात बुझऽ में आयल दाहाल जानकारी देलनि तऽ भिनसर राति में अपने गश्ती में निकल समय ऑटो आबि रहल आ प्रहरी के देखने बाद ऑटो में रहल व्यक्ति सब फरार भेल दाहाल के कहब अछि। फरार व्यक्ति सबके खोजी सेहो भऽ रहल दाहाल जानकारी देलनि तऽ दवाई नीके महग देखल गेल अछि। ई दवाई नेपाल में एके बेर एकदम कम मात्रा में आयात होइत आयल दाहाल के कहब अछि। मंत्रिपरिषद विस्तार में भऽ रहल ढिलाई, सरकार संचालन लगायत के विषय में सत्ता गठबंधन के शीर्ष नेता सब बीच छलफल भेल अछि। आज भिनसर प्रधानमंत्री एवं कांग्रेस सभापति शेर बहादुर देउवा, माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड, नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल आ जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव बीच बालवाटार में भेंट वार्ता भेल अछि। नेता सब बीच मंत्रिपरिषद के पूर्णता देव विषय में छलफल भेल जानकारी देल गेल अछि। देउवा नेतृत्व में गठबंधन सरकार बनल 2 महीना बितलो पर मंत्रिपरिषद एखनो पूर्णता पाबन नहीं सकल अछि। गठबंधन दल संबंधी बीच मंत्रालय में बातचीत मिल नहीं सकल अछि। राजनीतिक दल संबंधी अध्यादेश जारी भेल संगे विभाजित नेकपा एमाले जसपा के प्रदेश आ स्थानीय तह के जनप्रतिनिधि दल छुटियाब समय भादो 22 गते धरि रहल आ उक्त समय सीमा खत्म भेलाक बाद मंत्रिपरिषद विस्तार के तैयारी कयल जायत। मंत्रिपरिषद विस्तार होबऽ नहीं सकला से सत्तारूढ़ गठबंधन के समस्या देखल जा सकैत अछि। असार 29 गते प्रधानमंत्री भेल शेर बहादुर देउवा अखनो धरि मंत्रिपरिषद विस्तार कर नहीं सकला के बाद आलोचित होबऽ लागल छनि। प्रमुख प्रतिपक्ष नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अस्वस्थ भेल छनि। अध्यक्ष ओली शुक्र दिन से रोगी रहल हुनकर प्रेस सहयोगी रामशरण बज्रगाई जानकारी देलनि। पार्टी विभाजनक बाद नेता कार्यकर्ता संगे भेंट घाट आ सक्रियता के तीव्र बनाबऽ के काज कई रहला से ओली यह दौड़ धूप में रोगी भेल बज्रगाई के कहब अछि। ओली अखन बालकोट स्थित अपने निवास में आराम कई रहल छनि तऽ अत्यावश्यक बाहेक सब भेंट घाट बंद रहल बज्रगाई जानकारी करौने छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। अपन दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।